जनकपुर वाली ये छै ने अंगना में ये। कथी है? भेलो भनसा? नहीं भेलिए भनसा अखन। एते काल तक की करै छलियै? घर में एते झोला मुकरा है, झाड़ते झाड़ते पूरा घर के बुझाई के ना अथी भऽ गेल। अरे तऽ भूख नहि लगल छै? खेबै नहि ये? भूख नहीं लागल छै, खैबै नहीं ये। रातिक आइ खाना पीना सब बंद। कथी छै, पाबनि छै मंगलवारी? हाँ, मंगलवारी करू। आइ कोन दिन छै? आइ मंगल है। मंगल छै। घर देखी ना, घर देख हमरा तऽ बुझाइया ए घर में नहीं रहती, खाली खाई के आ सुते के काम करी, एक रत्ती दिमाग नहीं एकरा। लोग कमा कऽ खटा कऽ की से की कऽ लेलकै, कोठा पर कोठा बान्हि लेलकै, आ ई देखी तऽ खंडर जी का घर कोन जमाना से है। ओहि घर में अमेरिकन सब आबै छै चाय पियै ला, देखै ला। हाँ, अमेरिकन सब टूरिस्ट सब अबै ओहि घर में खानो खाए लाते। ये सुनू ना। है ओकरा देखै छियै फेकना हाँ, के। मौगी का ये घर वाला का पटियावे के रहे छै, एनी नरमी नरमी बोली बाजैत रहे छै। हाँ, कहू तऽ कि हाँ, की बात? नरमी नरमी ने, गर्मी गर्मी तर तनी मन लागत हैं। कह ने, की बात छौ? सुनू ना, देखो अहाँ खायल रहै छै आ पिता एते रहै छै, निमन बात कहै छै, कनि सुनू ना। हाँ, कही ने। यहाँ देखियौ, घर सबमे साँप कीड़ा दिने देखारे ढुकि जाइ ही। हम आइ तक तऽ कहियो ने एकटा चुटियो के ने देखलियै झूठ कर। आँखि रहतौ तब ने देखबी हैं। है एना के भाई? सुनू ने, किला ना बची पहिने बात सुनू। फेकना के देखै छियै? फेकना है दू तल्ले घर बना लेलकै, कते बढ़िया घर तऽ है। बनेतै ने, ओकरा बाबू के संपत्ति छै, हमरा बाबू के संपत्ति छै जे बनबे अपने कमबऽ पड़ै छै हमरा? मचुरवा कहीं के, बाबू के संपत्ति से बनेलकै ये, कमा के बनेलकै या कमा के बनेलकै ये। काल्हि तलिक तऽ हमरे संगे भैंस चरबै छला, कमा कऽ बनेलकै, कोनो डुप्लीकेट जरूर करना हेतै। कोनो डुप्लीकेट नहि, बड़ी नीक कंपनी ही के पकड़ायल मलेशिया से, 2 बरस खटि कऽ लैया आ मस्त घर बनेने दू तल्ला के हे। मलेशिया गेल रहै? हाँ ये, आ सुनू ने, आ ये ओतनो ने गाम वाली के देखियौ तऽ, गाम वाली के घर वाला के कते निमन घर बनेने है। आ तू अपना घर वाला के देखी ने, फलना घर वाली, फलना घर वाला। टाइल्स लगेने घर में। आ ई टाइल्स नहि छै तऽ कथी छै ई? हे भगवान, ये कम से कम सुनू ना, देखियौ तऽ केहन घर है, लोग सब तऽ कथी कहते, कथी एहन घर? आनबे ने करबै लोक सबके, रस्ते पर चाय पिया के बाय बाय गुड बाय। हमर सस हमर नहिरा से जे कोई अयतै। नहिरा नहिरा हरदम और कोनो। हमर बात सुनू, बैठ चुपचाप, बैठ चुपचाप। एखन तऽ हम सब चीज फीस निकालि देबो, प्यार से कहै बैठ छियै। चुपचाप। हाँ। एते कला ये कहै छलियै, आब बैठ चुपचाप। प्यार से कहै छी तऽ बात नहि मानै छी, तब हमरा रेटे कहऽ पड़ैया। देखियौ। ए, तऽ नहि मानबो सुनू बात ना। तऽ रेटे करबी। सुनू ना, आब नहि झगड़ा नहि करू ना। हे पता ओतऽ से जनकपुर से आयल छली ने हमर भैया के साथी सब, कथी के छलै के केहन तोर बहिन के घर, हमर भैया के बेइज्जती करऽ गेल छलियै, कह मालूम है कथी तऽ जे कही से ने कहै भैया के छलै। ईंटा खसबा देतो पाँच ट्रक भैया। लाओ, ले आओ अपना देह में घुन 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 लागि गेल, लाओ हैं, कमा के नहीं बना सकते घर? भैया के साथी ओहिना आने के कोन जरूरी छै? करा जाती से। देखी हे, हमरा पर बेसी टिड़ी फिजी करली तऽ बाबाजी बनि जेबो हम, जाके से कहि देलियो हम, ओहिना धतिंग धतिंग रहब। आब इहे तऽ सुनऽ के बाकी छलै हमरा, बाबाजी बनि जेबो तऽ बनि ना जाओ। कतऽ से बनि घर जाओ। में आबऽ दे हे ई हे उ, तोरा जकाँ बहरिया छै ने लोक के। आ एकरा जकाँ मर्द है कि नहीं है? अच्छे। हैं? कमा के देखी की से की कर के घर बना लेलकै, आ एगो ई है मुझौसा, मुँह जे लगै बुझाउ तऽ ढेकी जी खा। आ काम करे ला कोन दिना नहि जाइ छै, हमर जतनी तलब हेतै ततनी ने देतै। अरे बाबा, काम करे ला पाँच जाइ सौ है। 1000 टका के तऽ दिन में तू सिपिस्टिके लिपस्टिके कहीं टिकली विदेश लगबी। चलि जाउ ना। विदेश विदेश चलि जाओ, कोई कमा के नहीं बना वाला है। अपना बहरिया के छोड़ के विदेश चलि तू हमरा सिखबै छी के? आ हम जे छोड़ के भागि जेबू तो तब? चलि जो। देख ले, स्नात से सोच ले, एक बेर फेर पक्का भागि जेबौ। सोच ले। एक बेर सोच जरी भागि गे तऽ हमर भैया के गोर पकड़ के, टांग पकड़ के, नाक पकड़ के, एहिठाम नाक रगड़ के हमरा लकैले। आ आब जे भगलियो तऽ दोबारा आबे वाला नहि छियौ हम, से बुझि जा तू। ए, सुन तऽ, तू दोबारा जे नहि अबी तऽ हमरा कथी भए जेतै? पूरी में से फूटि निकलि जेतै? की होतो से तोरे पता चलतौ। हमरा खब पता पूरी छै। में से दाल के फूट नहीं निकलता हो, लेकिन तोरा आँख से लोर फूट फूट के जरूर निकलतौ। तू एहिठिना रह, तू खो, हम चललिए बाबाजी बने ले, ले जो। भाग मत चोरवा, भाग। रह। बजर खसुआ टुनकी वाला मुझर का, भाग जो। तोरा रहले नहीं रहले कोनो कामे के नहीं, बबे बनबे तऽ बन ग जो। हमहूँ नहि झोंकै छी हम। तू रहियो के ओनाहितो घर के कुछो नहीं करे वाला छै, जेहो कमा के लबै छै अपने चटि जाइ छै। धमकी तोर अपने एबे तू 2 दिन अपने छिछियाइ लेबे, हम तोरे धमकी से नहीं डरे वाला छी। बुझाइ सच्चो के भाई गेलै, बेकारो कहि देलियै, कम से कम नहियो कमा के दै छलियै तऽ जरे घरे तऽ रहै छल। सच्चे कहीं बाबाजी बनि गेल होती बुझाइ। भैया की भौजी की हाल चाल? ये अहाँके भैया घर छोड़ के चलि गेलै ये। भागि गेलै? हाँ ये। किया? पिता के हम ही कहि देलियै जे अहाँके दिया जे 2 तल्ले घर बान्हि लेलकै कमा कऽ, एहन घर रहि के अहूँ कमाउ, ओहि लए झगड़ा भऽ गेलै चलि गेलै। तऽ कम से कम अपनो तऽ सोचतियै। अरे से कमे बाबाजी बनि झगड़ा केला से थोड़े अहाँके घर आ दुआर बनि जेतै, प्रेमे से ने समझेबै तऽ बनि जायत। हैं देखियौ कोन शायद कतहु अगर बाबाजी बनि जायत तब अहाँ केना रहबै से कहू तऽ। देखियौ कोनो कुट्टी और पर निश्चित कतहु ई हैत बाबा और के फेरा में पड़ल ई। ये हम तऽ देखनहुँ नहि छी कोनो कुट्टी उट्टी, चलू ने तऽ। हमहूँ चलब? हाँ ये चलू ने। चलू देखै छियै निश्चित कोनो ई कुट्टी पर हैत पड़ल। आ एहन ई सब काज नहि करू, बाबाजी अथी वाला काज नहि करै जाइ जाउ। हेतै। हाँ, कहियो मेहनत करतै मजदूरी करतै अपने घर बनि जेतै। चल। अहूँ खिसिया जाइ छियै, भैयो खिसिया जाइ छथि। चलू। बाबा गो। हाँ जय भोलेनाथ। प्रणाम। जय हो जय हो। क्या है बच्चा तुम्हारा हाल खबर क्या है, बोलो बैठो। हाल खबर बहुते खराब छो। हाँ कैसा खराब है? भरि राति कहै छो कनिया के झगड़ा केलकै केलकै। सीताराम कनिया झगड़ा कलकै? सुना ना। हाँ। भोरो में कहै छो तते झगड़ा केलकै। हाँ। हमार ब्रेन हैंग भए गेल। अच्छा। कहलियै आइ तोरा हम बाबाजी बनि के देखा देबो, आर मनी लए लेबै हम। अरे बाबाजी बनेगा? हाँ बनेगा, आय हमरा बना दीजिए। बाबाजी? हाँ नहीं जाएंगे, घर द्वार छोड़ देंगे। नहीं नहीं बाबाजी बनने में बहुत दिक्कत होता है, बूढ़े सुबह सुबह स्नान करना पड़ता है, ठाकुर ठकुराइन के भोग लगाना पड़ता है। हाँ तो लगेबे तो हम लगेबे कि तू ही लगेबी? लगाना पड़ेगा। हाँ लगाएंगे लगाएंगे। लगाएंगे? हाँ। हाँ आलमन लंगोटी लगाना पड़ेगा, गुरु मानना पड़ेगा, बहुत दुख होगा, सुबह सुबह स्नान करना पड़ेगा ठंडा में। करबे गर्मी महीना तो 4 बजे भोरे कर लेबो। हाँ। और जाड़ा महीना जे छै 10 बजे तक हम क्या लेबो। 10 बजे? हाँ। सीताराम। सीताराम गोले गोटे बेर कहै छी भोला बाबा, गोटे बेर सीताराम कतऽ सब छै? भोले बाबा सीताराम जोन भगवान कोई भगवान के नाम ले सकी छै। कंगारू खोलबो? हाँ। बॉडी देखबी ने भगवान बने वाला छै बाबाजी की ना? ना ना बॉडी देखे में कोनो जरूरी नहीं छै। अंगा खोलबो? हाँ हाँ हाँ। रह ठीक छो ना? हाँ ठीक छो ठीक छो। बनि जेबै हम। हाँ। जो झरहर खट खट झंझट से मुक्ति भए गेल। हाँ। और कथी करऽ पड़तौ कहता? बाबा गो। भंडारा सुबह शाम भंडारा करके भगवान के भोग लगाओ। बाबा। भगवान के खवाओ पाओ। आ कहै छै बाबाजी एक्सरसाइजो करऽ पड़ै छै, एक्सरसाइज सिखा दे ना। एक्सरसाइज? हाँ। हाँ सिखा देंगे बच्चा, सिखा देंगे, हम बैठो। सिखाइए। सिखा देंगे, बैठिए बैठिए, हम जैसे करेंगे वैसे कर लेंगे ना। और करेंगे नहीं तो छोड़ देंगे, करेंगे हाँ। कि करेंगे। बाबा गो। हाँ। तोरा मुड़ी पे ठाड़ा होंगे? नहीं हमारा मुड़ी पर ठाड़ा नहीं, हम ठाड़ा होके दिखाएंगे, हाथ के गोर गोर के हाथ। हाँ तो कीजिए। एगो गोर कन्हा पर और घूम के दिखा देंगे, उनका नमस्कार सब। हाँ तो उनका कीजिए। आगे, उनका नमस्कार करता है ना, हम वो करेंगे, कीजिए। सुनता हम उनका नमस्कार करके हाँ। दिखा देंगे। ठीक है ठीक है ठीक है। हम जैसे करेंगे वैसे करना। करेंगे। करेंगे? हाँ अंगा खोल लेंगे। हाँ हाँ ठीक है, खोलेगा तो ना खोलेगा ओए, तो खोल लेते हैं, भेड़ जाएगा तो फिर। हाँ हाँ खोल लो खोल लो। ठीक है कीजिए। ठीक है। हाँ हाँ ठीक है ना, ओ, शुरू एक करो। बेर में हम नहीं सीखेंगे तो 2 बेर में तो सीखेंगे, और हाँ। 2 बेर में नहीं सीखेंगे तो 5 बेर में सीखेंगे ना। देखिए सी ना। हाँ रह जाइए। अरे बाप रे बाप। बाबा कहाँ है छोको? अरे हो जाएगा, धीरे धीरे करो बच्चा, हो जाएगा। अगर तू पहले करो। हाँ। तू करो पहले। हम कर इसे। कहूँ हक्सक हो जाता है वो। हो जाएगा। एगो कनिए ने ठीक छै गो बाबाजी बड़ बड़ बिटू गो बा बाबा। अरे बाप भागी छी। बाबा गो। हाँ। हम जाइ छौ अपना कनिया लगो, नहीं बनबो तो और चला गो। गेदा करा, उनका नमस्कार करा। एगो बड़ भीड़ है छै गो। हाँ। हम नहीं रहबो तोरा पार्टी में, हम जाइ छी अपना कनिए लगो। न रहबो। नहीं, बड़ भीड़ पड़े छौ। अरे बाप रे बाप, भीड़ पड़े छौ। बाप रे बाप, तू केना के माथा पर के टांग ले ले छी गो? हाँ, ले ले छे। बैठो ना, बैठो। ये भैया से भैया झूठे के कहू ना। कहली तऽ 700 के चलि एली। हाँ, की छै बाबा, ई कोन है? हम नहीं चिंता। है नहीं चिंता है। भौजी छै तोहर कनिया। भौजी? हाँ। ये हम छी ए, अहाँके बच्चा। घर वाली, जनकपुर वाली। जनकपुर वाली। एके दिन में केना बिसरा गेल बाबा। मच्छरवा टुनकी वाला। लफुआ लोग है, भगाइए इसको। नहीं, आपको कन्या ए, भैया। बड़ा कन्या है। ए, जाइए कन्या के साथ। ए, भैया। करबिए। भाय हम तोहर। कन्या के चलू साथ। ये। मगर ये हम नहीं चिन्है छु। ये साचो के बाबा बनि जतिन। आलमनी ले लेलिए हम, आलमनी ले लेलिए। है बाबा भैया, घर चला। आब नहीं झगड़ा तोरा करबै, दुआरे जाइ भौजी छी। बड़े जाओ, परेशान छै। जाओ। कतऽ कतऽ ने कुट्टी पर खोदल। नहीं नहीं, बड़ झगड़ा करे जा, अब नहीं झगड़ा झगड़ा करता। नहीं करेगा। की कितना भैया रे की भैया? बाबा जी, आप बड़ पेरे छे रे, चल हमरे जाके मने छे, लेकिन भौजी से एकटा शर्त लगाल, आप नहीं झगड़ा करबी से संप्रोमाइज कर। आप कहियो झगड़ा नहीं ने करबै? नहीं ये नहीं करतो ही नहीं जबो हम, बाबा नहीं जबो गो। भैया नहीं करता। बच्चा जाओ, कुछ नहीं करेगा, घर में आराम से रहना। कहियो ना जे नहीं करबै बाबा के झगड़ा। पैर छीप के कह दी झगड़ा नहीं कहियो। करबो। नहीं करबै। हाँ, ना साचो। करते, ना अब नीचा में झुकना ही है। करते। अब भेले भेले डुप्लीकेट जा, पर वचन जा, कर जा, छी क्या? जा। भेलै। कल्याण हो जाए, हो जाए। नहीं करबै। भैया हम जाइए कि रुकिए? तू चल जो, हमरा के दुनू चल जेबे। ठीक छै, तू चलि जइए। हां, जाओ। चलू। जय भोलेनाथ।